How wonder what we want. Twinkle twinkle radio star. Yes papa, no papa. Yes papa, no papa. Yes. Twinkle twinkle radio star. How wonder what we want. रे टमाटर। Yes. आय। हाथी। कतऽ जाइ छै? आगे। भाग। एना कथी है? कनिका नीचा हो न। ई पानी धरे छी केला? रे मतार बाप नहि जुड़ल को अखनी तक ले। हाँ हाँ हाँ, हम तऽ बिसरि गेल छलियै। आइ जुड़ शीतल है। हर पापा नहीं, पापा कहाँ गेल? माई, हर माई धऽ देलकै भोरे भोरे पानी, हम सुतले छली तऽ। संस्कार नाम के चीज नहीं हो, आशीर्वाद नहीं लेबे। दे न दे, ले। गोर लागली आओ। ले। जोरे। हम जाइ छी, झाड़ा लागल हम बड़ी केस के। जो ना रे रे वही पखिया गेल छै कि बाप माता कुछो नहीं सिखलको से बुद्धि भरि गेलो तऽ बंठा भऽ गेल। देखै छी, भोर भऽ गेलै, अखन तक सुतले। तरुआ भगरुआ चिरतै, खाना ताना पकिएतै। पकलेलही कहीं के दिमाग खराब भऽ गेल। जुड़ा दै छी, आशीर्वाद दऽ दै छी। उठ न, भोर भऽ गेलै। फुलकी। हट न, कथी करै छै? जुड़ा दै छौ, 5 बारी जुड़बऽ पड़े है। ले, खुश रह। जो तरुआ तरुआ सब चिर। भोरे भोरे सुतल छलै, आबि कऽ पानि थोपि देला ग। 10 बजे दिन तक सुति रह ने, लोक कतऽ से कतऽ गेलै, तो सुतले रह। हौ जान, कते कर कर बजै छै। हम कर कर बजै छी? नीक बात कहै छी तऽ कौट लगै। नींद खराब कऽ कऽ धऽ देलक। रहै छौ तऽ नहि ले, तीत लगतै कि कथी लगतै से नहि पता छौ। रे गोलिया, रे बौआ, तोरो जुड़ा दै छियौ। रुक दादी, रुक। ले मम्मी, धर। हमरा बेटा के नहि, बुढ़िया हमर जुड़ा देने, ओहिके जरूरी नहि पड़त। आइ कनिया, कथी कहलह? कहलिया, हमर सास हमरा बेटा के जुड़ा देने है। ई एके आदमी जुड़ा देने कहते, दोसर के जरूरी नहीं। राम राम। आइ गे मम्मी, कैला ने जुड़ब देलियै दादी के? रे बेटा, तोरा नहीं पता हौ, उ हका हकी के डाइन है। कथी डाइन है? हाँ रे, चल न, कथी सब तू पूछित रहै छै। मम्मी, केहन होइ डाइन? कथी कर रही है? रे चल अभी तक तोरा घरे जाके सब चीज कर दे, बुझले? टमाटर कतऽ गेलै? फुलकी, फुलकी गे, टमाटर हौ घरमे? नहीं, घर में नहीं छो। तोरी के इहो चारा कत्ता कत्ता ना ना ना, ए पवनियो तिहार में घूमैत ना से नहीं जाए। बाबा, खेत सब जुड़ा लेल? हाँ रे। आ ई गाछी सब? सब में जुड़ा देलिए। तोरा भर से रहब तब जुड़ाते हुआ। हम कल चली झाड़ा पीले। हाँ, खाली झाड़ा पीर तो झाड़ा। आये, तलवा बनले कि नहीं? कथी? तलुआ। तरुआ? हाँ, भूख लागल। वाह, बनबै कैला बना रहा? बनतै तऽ खइहे। अभी बनलो नहीं। नहीं। पाई पाई दे, बुढ़िया नहीं थुनी तो ना। सुनतौ, कथी काम तिहार करी घर में? दे माई, माई गे। कथी भेल? कथी भेल? देखी रे, कथी गाय के दाऊ गाय रसीली गाय, देखी हमरा बेटा के कथी भेल। ये तो ये कथी भेल बेटा? ये गाय के माय गाय रसीली गाय, कथी करै छ घर में काम धंधा छोड़ के? यार देख ना, बेटा के कथी भऽ गेल छोटका के। कथी कथी रे बेटा? कथी भेलिया? दे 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 दे। रे हो गेल छै तऽ बढ़िया जी का निकालू की ना? कथी भेलौ? तू आइले तऽ भेली। आ ओहि तऽ पहिने ये तो बुढ़िया हमरा मूली पर पान दऽ देला तऽ। कौन बुढ़िया रे? हम नहीं तिरे दी। या हम बुझ गेलियै, हमरा बेटा के उहे बुढ़िया कह देलकै। टन टन बुलिया, मटकी बुढ़िया है, मटकी मटकी दे लाठी ले ले लेती है बुढ़िया। गे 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 मा, जेतको बेटा के जुड़बा लागी आयल चले आ, चलिया बेटा के कथी कह देलकै? देखै छी केना ओन्हार मारे गई। ये हम कथी करी? ये माय गे माय, हमरा बुझा हमरा बेटा के नजर लगा देलक। कोन दोछियो ई तो हम छोड़बै न, चीर देबै आय ओकरा। रे मोर की वाला उहे बुढ़िया डंडा। बच्चा कला ना धचियाई के रुक हम जाइ छी। आधा मिलो। अस्थिर रह बेटा, अस्थिर रह। ये दैया गए गए धचियो ई के छोड़ गए। जब मार जल लगी त संहार जन दिन दे त मैं डर लगी केना करी से। ए यो यो बैठल छै। हैं की मन में हो? कथी कथी एना करे छै? की मन में हो तोरा? कथी भेलौ? ये दैया कथी भेलै? करनी ने कही करनी धरनी एक बकरा कथी कथी के चारि बकरा से बात कहै छी तू? बुझ जा बुढ़िया, आखिर हम बत्ती उठेबो तऽ सब बक बक बाजि देबही। रे रावण रे, पबनियो तिहार के दिन ने केना बजै छै? तू हमरा लग लसिया करी बात जे कहि दै छियौ। हैं केकरो कथू भेलै यौ बौआ? कुछो नहि भेलै यौ। हमरा छोटका बेटा के तू कथी करलिही यौ? कहाँ कुछो कैलियै रे बेटा रे, केहन बात बजै छै? हमर बेटा घरे अंहरिया कटैया कहै छली बालू धारा फिरा जाइ छली। हैं तोहर नाम लऽ कऽ कहै बोल हमरा जुड़ै लग पानी धर लग माथा पर, तऽ हमरा बेटा के करलिही तू कथी? अरे पानि धऽ देलियै तऽ कथी हम कऽ देबै? डॉक्टर ले लऽ जाही न। इही गए डॉक्टर रखैला तो चुपचाप चल जे कहि दै छियौ। हैं हमरा लग कैला बजै छै? बड़ बीमारी होतै, डॉक्टर वैद्य लऽ ठीक होतै कि हम? कोनो बर बीमारी नहीं। टोल पड़ोस में के नहीं जानी गाय, के नहीं जानी गाय जे तो नजर के तेज छ गए भाई सराजी खून कर देबो हम। चल चुपचाप हमरा घरे। रे नहीं डॉक्टर रहे तो हमरे घरे रहे, खाए पिए तो तोरा नहीं कैलो, तोरा बेटा के कह दे से ना है। चुपचाप चल नहीं तो बढ़िया बात नहीं होतो बुढ़िया। तो हम कतऽ जाऊ? हमरा घरे चल, हमरा बेटा के देखी कथी भेलै नहीं भेलै से। कुछ हैं? नहीं कैलू। मार जनबी या समार नहीं जनबी गाय? हैं कुछ नहीं कैलू हो बेटा। रामो राम के जल्दी हमरा जानबे की की मतलब की निकालियो हम बाती जब जो हम नहीं जानबो कुछ। चल अइया सा चल बुढ़िया तू कथी बुझै छी? छोड़ दे रमलू, चल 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 ना तू घर पर देखी हमरा, देखी हमरा बेटा के हालत, हालत देखी कथी भऽ गेलै। देखी चुपचाप ठीक कर नहीं तो बढ़िया बात नहीं होतो। महाराज जी बुढ़िया काम करै छी आइ बाल बच्चा के एना करै छी, कोन धार बिगाड़ के रे बढ़िया चला बात। काकी जे हमरा बेटा के यार चलो ने हमरा बेटा के ई काला टोपी लगा देलक। हमरा बेटा के ई देखी केना कर रहल है हमर छोटका बेटा। हां रूपचंद देखियो छोड़बै नहीं आई हम। ये नहीं केना केना पेट टाइट पेट टाइट भऽ गेलै। हां या ई कह देना साउतीन बेट खाओ की धचियाई। छोड़बै नहीं एकरा, थाना फौजदारी सब में निवेदन देबै। कतऽ कतऽ गेल छलौ? यहाँ में गेल छली अभी। कतऽ गेल छली बेटा कही सच सच। हौ ताला पीले। दादी हां कुछ कथी कही सब? हम कुछ नहीं कैले बौआ। हां गए कुछ तू हमरा घरे जाइ छै खाय पी छै, तोरा कुछ भेलौ? नहीं कहियो नहीं कथी। कथी कह देबै धिया पुता के? देखी तो कदल खाय चप्पल लाओ, चप्पल लगा मारै छियै कथी? केना केना के कह देल? कथी बुझ के कहलक कह देल? ई हमर बेटा जाइ छलै धारा फिरा। हाँ। ई रोका के एते पानी एकरा माथा पर उछलि देलकै। आय, आय। पैर छन लेलकै, पैर छन। एकरो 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 हमरो जुड़ल किया? हमहूँ जुड़लियै बुढ़िया से। जुआनका सबके नहीं कुछ करही, छोटे छोटे धिया पुता सबके करे। हमरा बेटा के बुझलकै छोट देलकै एकरा कह के कह। सब पोता पोती के जुड़ैली। पेट देखियो केना गुमाहट फरल जाइ है देखियो। हमरा बेटा के पेट कहियो नहीं एना होइ छल, कहियो नहीं। हो हो ई पेट देखै छ गैस से ई पेट, ई पेट एना जेना टाइट बुझाय है ना, ई गैस भरल बुझाय में। गैस भरल नहीं है, ऊ भरि देने है कथी न कथी एकरा पेट में। पागल छा तू, जल्दी डॉक्टर लग जा। तऽ बच्चा के कुछो भऽ जेतऽ से बात हम कहि दै छियै। ये यहूँ ओकरा जरे रह के सिखै छियै, अहूँ के कुछो सिखा देलक का? विश्वास नहीं बनी। एहिके मतलब ओकरा ऊ ऊ कुछो नहीं करने है। हौ आइ जुड़ शीतल है तऽ बूढ़ पुरान जुड़ेते ने धिया पुता के, धिया पुता के लंबा उम्र नहीं देते, आशीर्वाद नहीं देते तऽ हेतै? अरे बेटा कुछो खैने छलियै? नहीं खेलिए। राति में, राति में कथी खेने छलै? गोली। हाँ आई आई के लागी बसिया करी निक नहीं लगैत रहे तऽ करी बरी बना देलियै। करी करी है बुझाइ ठेस देने। तू खेली रा? हम नहीं खेलिए। बात देखै छी नहीं खेले तो कते तंदुरुस्त है। हे एगो बात कहू, ओना नहीं बाजू। देखियो बनगुटबा खाए में कनी पोरगर है, बुझलियै? बात बेसी खा लेने वएह गैस भरल है, देखियो वएह गैस भरल है, पूरा टंग लगा के फूलल है। अहाँ ओना हमरा बेटा पर नजर नहीं लगाओ, खाई में कह दे क्या खिया कथी दे खेली? छियै। कचरी क्या खेली रात में? 1 2 3 4 एत पाँच पाँच दो पाँच दो देलियै। आ आ बड़ी बड़ी के रखल बड़ी। बोली बोली। हाँ? दू ताल थो आयो दो दोली वाला आ तात दो। वा वा देखियो 7 गो कहने आ बड़ी हैं कत पसतै आ सब झूठो ने सुठो से जे ने सी होबै आय मन खराब हो बहुत चिंता आ जाइए ना केकरो कुछो नहीं करे छी हम। हे बुझै छियो बुझै छियो तोरा दैया। हां कलिया भोरे कथि के लिया पूजा दे पूजा पाठ के नहीं आय पूजा पाठ कर। पापा जल्दी चला ना डॉक्टर ला। डॉक्टर न जाए हैं चार बल्ला भैंसी के पेट हो के कथी के पेट हो? धर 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 चल जाइ छियै एगो सुइया भाई ध्यानो नहीं रखै छियै। जाइ छी सुइया एगो भगवा देब। धिया पुता होता हैं एहन है लेकिन खाय में एक पैकेट सतुआ खा लेलकै। तब देखी त हैं आ जेकरो ने तेकरो पास जे हो ने सिहो बोलऽ लगै छी त हमर बेटा सुनता है त एकरा दुनू के मार दे। नहीं नहीं कहिए नहीं कहिए दैया। कहबै बौआ मन्ने दू आइ तक हमरा कोई नहीं कहलक हमरा कोनो पोता पोती नहीं हमर नाती नातना घर भरल हबा। ई एकर एकर दिमाग है ना से कनी बेसी चले है एकर। जाइ छियै पोत पुतहु के लऽ के आबै एकरा घर। ना हे गे दैया गे हे देखिए सुन सुन तू कहलिए ने पूजा पाठ करे छे बढ़िया वचन करे छे ठीक है ताहि दुआरे झगड़ा झाँटी नहीं कराबिहे आ भऽ गेली ओहो देखिए देखिए गलती मानियो माफ कर। हाँ हे सबके आशीर्वाद दिए नीक से। नहीं देबो ककरो आशीर्वाद आशीर्वाद काल भऽ गेल। नहीं होते का देखिए एहन पुरान से आशीर्वाद लू। हाँ जे से दिमाग में नहीं सोचू गू भरल है दिमाग में तो कहू अब वो तब फोन करे छी टंकी वाला के सोझे आयत आ दिमाग में लगायत पाइप आ सब गू खींच लेत आ तकर बाद में ल जायत ओना जनकपुर दिशा। हाँ बहिन के माय कथी कथी जैसे हमरा मन में कीड़ा पैस गेल। के माय गे सही बात कहलक कोनो चीज होय है बड़ बीमारी त धामी ओझा ल जाय से बढ़िया हम डॉक्टर ल जाय त ठीक होते। बेटा के देखी कत